आब रुख करी पश्चिम चंपारण के, जतऽ दुबलिया में एकटा महिला के दहेज के खातिर गला दबा कऽ हत्या कऽ दै के मामला सामने आयल हन। पश्चिम चंपारण के योगापट्टी थाना क्षेत्र के दुबलिया गांव में देर राति दहेज के लेल लोभी सास ससुर द्वारा अपना बहू के गला दबा कऽ हत्या कऽ देल गेल। घटना के बाबत मृतका के पिता नूरुल हक योगापट्टी थाना में आवेदन दऽ कऽ मृतका अनवरी बेगम पति हसनैन आलम और सास ससुर देवर पर दहेज के लेल हत्या करे के प्राथमिकी दर्ज करौलनि। देल गेल आवेदन में बतायल गेल जे हुनकर बेटी अनवरी बेगम के पति हसनैन आलम विदेश में काम करैत अछि। हुनक बेटी के ससुर सकीम मियाँ, सास सैरून खातून और देवर साहेब मियाँ हुनका लड़की के साथ हमेशा मारपीट करैत छल। 2 वर्ष पूर्व हुनका साथ सेहो जमि कऽ मारपीट केने छल, जाहि के बाद स्थानीय स्तर पर पंचायत के माध्यम से मामला के सुलह समझौता भेल छल। लेकिन ओहि के बाद फेर से दहेज लोभी परिवार लड़की के प्रताड़ित करऽ लागल और आखिरकार हुनकर गला दबा कऽ हत्या कऽ देलक।